बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। माओवादी उपाध्यक्ष भट्टराईक फरक मत के पार्टीक निचला तह तक लाल जाय लागल। कुसियारक मूल्य निर्धारण भेला के बाद कुसियार किसान सभक आंदोलन फिरता आ राष्ट्रपति के गतिरोध अंतक जिम्मेवारी लेबक लेल तैयार रह पड़त उपराष्ट्रपति झा के कहब। माओवादी उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई के फरक मत के पार्टी के निचला तह तक लाल जा लागल अछि। आई बैसल केन्द्रीय समिति बैसार में अध्यक्ष प्रचण्ड प्रस्तुत कयने राजनैतिक प्रतिवेदन आ भट्टराईक फरक मत के निचला तह तक ल जयबाक निर्णय भेल अछि। दाहाल दोसर उपाध्यक्ष मोहन वैद्य के प्रतिवेदन के समेट क आई केन्द्रीय समितिक बैसार में राजनैतिक प्रतिवेदन पढ़ि क सुनौने छल। केन्द्रीय समिति बैसार में अध्यक्ष प्रचण्ड अंतर संघर्ष सम्बन्ध में विमर्श के लेल 5टा बुंदा तय कयने छल। ओहि में राजनैतिक प्रतिवेदन सहित नेता सब बाहर बजने बात सब अछि। बैसारक बाद प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देलनि अछि। काल्हि बैसवाला बैसार दाहालक प्रस्ताव पारित करत ओ बतौलनि अछि। अबेर सँ शुरू भेल माओवादी केन्द्रीय समितिक बैसार काल्हि भोरे 11 बजे धरि के लेल स्थगित भेल अछि। कुसियारक न्यूनतम मूल्य निर्धारण करक मांग करैत आंदोलन में उतरल किसान सब कुसियारक मूल्य निर्धारण भेला के बाद आंदोलन फिर्ता लेलक अछि। आई राजधानी में प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल सहितक वार्ता में कुसियारक न्यूनतम मूल्य प्रति क्विंटल 401 रुपया कायम करत सहमति भेल अछि। किसान सब 421 रुपया मांग करैत आयल छल त उद्योग सब 330 रुपया से बेसी नहि देल जा सकैया जनबैत आयल छल। मूल्य निर्धारण भेला के बाद आंदोलन फिर्ता लेल गेल कुसियार उत्पादक महासंघ के अध्यक्ष कपिल मुनि मैनाली जानकारी देलनि। नेपाल के लेल भारतीय राजदूत राकेश सूद कहलनि जे भारत आ मधेश बीच विशेष संबंध रहला के कारणे मधेशक विकास करक भारतक प्रबल इच्छा अछि। भारत समग्र नेपालक विकासक पक्ष में अछि, मुदा खास क मधेशक विकास करक भारत इच्छुक अछि, राजदूत सूद बतौलनि अछि। धनसा गंगुली पसिवारी टोल स्थित राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय भवन के आई शिलान्यास करैत राजदूत सूद ई बात बतौलनि अछि। नेपाल आ भारत बीच धार्मिक, सांस्कृतिक, राजनैतिक संबंध अछि उल्लेख करैत भारतक आर्थिक वृद्धि दर के हिसाब सँ नेपाल विकास देखबाक पक्ष में भारत अछि, सूद बतौलनि अछि। भारतक सहयोग सँ धनुषा जिला में मात्र 10 करोड़क लागत के काज भ चुकल अछि बतबैत अखन भारतक सहयोग सँ धनुषा जिला में 31 करोड़क लागत के काज चलि रहल सूद जानकारी देलनि अछि। तहिना जनकपुरक धनुष क्षेत्र एवं रंगभूमि मैदानक सौंदर्यीकरण करबा लेल 3-3 करोड़ सँ अधिक के लागत में काज शुरू होबय जा रहल सूद जानकारी देलनि अछि। राजदूत सूद जटही, राघोपुर, खड़का, गंगुली, पसवारी टोल, दक्षिणबारी टोल आ दक्षिणबारी टोल स्थित 6टा राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय भवन के एकै बेर शिलान्यास कयलनि अछि। कुल 7टा कोठली एवं 21 प्रकारक भवन के निर्माण लेल भारत 4,44,90,669 रुपयाक सहयोग कयने अछि। प्रत्येक विद्यालय भवन में 5टा कक्षा कोठली सहित प्रधानाध्यापक एवं कार्यालय लेल 1-1टा कोठलीक निर्माण होबय जा रहल अछि। शहरी विकास तथा भवन निर्माण विभाग डिवीजन कार्यालय मार्फत निर्माण होबय जा रहल एहि भवन सभक निर्माण काज 15 महीना भीतर समाप्त करक लक्ष्य राखल गेल अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष विष्णुदेव झाक अध्यक्षता में सम्पन्न शिलान्यास कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक सभासद विमलेन्द्र निधि, राम सरोज यादव, धनुषाक प्रमुख जिलाधिकारी कमलेश्वर कुमार सिन्हा, रत्नेश्वर लाल कर्ण, महेश शाह सहितक व्यक्ति सब सम्बोधन कयने छलथि। जनकपुर में जारी राष्ट्रीय निजी तथा आवासीय विद्यालय एसोसिएशन नेपाल एन पैप्सन के 4 राष्ट्रीय महाधिवेशन में नव नेतृत्वक चयन करबा लेल आई मतदान भ रहल अछि। 33 सदस्यीय नव कार्य समिति के चयन करबा लेल 3 बजे सँ मतदान हेतैक कहल गेला के बादो किछु प्राविधिक कारण सँ अखन धरि मतदान शुरू नहि भ सकल बताओल गेल अछि। उम्मीदवार सभक अंतिम नामावली प्रकाशन भ गेला के बादो अबेर राति 9 बजे सँ मतदान प्रक्रिया शुरू कयल जेतैक बुझबा में आयल अछि। नव कार्य समितिक पदाधिकारी में उम्मीदवारी दर्ता करक अंतिम समय साँझ 6:30 बजे धरि देल गेल छल। एनपेप्सनक एकटा सदस्य जानकारी देलनि अछि। नव कार्य समितिक अध्यक्ष के लेल गीता राणा आ कर्ण बहादुर शाही बीच कड़ा प्रतिस्पर्धा हेबाक संभावना जताओल जा रहल अछि। एनपेप्सनक चारिम राष्ट्रीय महाधिवेशन में देश भरि सँ निजी विद्यालयक संस्थापक, प्रिंसिपल, पर्यवेक्षक करीब 1200 प्रतिनिधि सहभागी छथि। एनपेप्सनक महाधिवेशन विगत 17 गते सँ जनकपुरक उद्योग वाणिज्य संघ में जारी अछि। उपराष्ट्रपति परमानन्द झा राजनैतिक दल सब गतिरोध अन्त कर नहि सकत त राष्ट्रपति के गतिरोध अन्तक जिम्मेवारी लेब परत बतौलनि अछि। शान्ति तथा संविधानक सुनिश्चितता के लेल प्रमुख दल सब बीचक निर्णायक वार्ता तत्काल प्रारम्भ कर दबाव देबाक उद्देश्य सँ रिपोर्टर्स क्लब नेपाल शुरू कयने अभियान अन्तर्गत के ज्ञापन पत्र बुझैत उपराष्ट्रपति झा राष्ट्रपति देश के संरक्षक भेला सँ देश के भद्रगोल अवस्था में छोड़ कर भाग नहि मिलत बतौलनि अछि। पत्रकार सब सँ बातचीत करैत ओ कहलनि जे राष्ट्रपति के सेहो अपन भूमिका निर्वाह कर पड़त। दल आ सरकार जिम्मेवारी पूरा कर नहि सकै छी कहैत अछि त जिम्मेवारी लेब तैयार रह पड़त। अपन राष्ट्रपति जिम्मेवारी लेब सक्षम सेहो छथि। ओ आगू कहलनि जे एहन अवस्था में की त राष्ट्रपति के जिम्मेवारी लेब पड़त या त पद छोड़ पड़त। आगामी माघ 15 गते भीतर नयाँ सरकार निर्माण कर जका प्रक्रिया आगू बढ़ावा के सहमति राष्ट्रपति, हम, प्रधानमंत्री आ सभामुख बीच भेल जानकारी दैत ओ ओहि के लेल सभामुख के निर्वाचन प्रक्रिया के छोट बना क प्रक्रिया आगू बढ़ावा के सहमति समेत भेल खुलासा कयलनि अछि। ओ संविधान के सुनिश्चितता के लेल नागरिक दबाव आवश्यक रहल कहैत अखन धरि नागरिक दबाव नहि भेला के कारण एहन अवस्था आयल बतौलनि अछि। मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष तथा उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचावन नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले गठबंधन के सरकार आवश्यक रहल बतौलनि अछि। कंचनपुर सदरमुकाम महेंद्रनगर में आई भिनसर मीडिया क्लब नेपाल आयोजना कयने पत्रकार सम्मेलन में उप प्रधानमंत्री गच्छेदार नया संविधान आ शांति प्रक्रिया के गारंटी देत त एकीकृत नेकपा माओवादी के नेतृत्व में सेहो सरकार गठन होब सकबाक बतौलनि अछि। ओ माओवादी नागरिक पार्टी में रूपांतरण नहि होब धरि केओ ओकर नंगरी भ क सरकार गठन के पहल करत त मधेशवादी दल के स्वीकार्य नहि हैत बतौलनि अछि। माओवादी शांति प्रक्रिया प्रति प्रतिबद्धता जनावत त प्रधानमंत्री असगर उम्मीदवार कांग्रेस नेता रामचंद्र पौडेल सरकार गठन लेल बाट खुला क देबऽ पड़त गच्छेदारक कहब छल। प्रमुख 3 दल में सँ कोनो एक दल प्रतिपक्ष में बैसक तैयार रहत त संसद के नियमित अधिवेशनक बाद 15 दिन भीतरे में देश नया सरकार पाओत कहैत ओ पैघ दल सब सहमति जुटाबऽ नहि सकत त मधेशवादी दल के सरकार गठनक लेल मार्ग प्रशस्त करऽ पड़त बतौलनि अछि। राष्ट्रिय जनशक्ति पार्टीक सह अध्यक्ष डाक्टर प्रकाश चन्द्र लोहनी एकीकृत नेकपा माओवादी पार्टी भीतर के वैचारिक अंतर्द्वंद सँ संविधान निर्माण कार्य ओझरा रहल बतौलनि अछि। माओवादी भीतर के एक धार जन विद्रोह मार्फत सत्ता कब्जा कर के दाव में रहल आ दोसर धार शांति प्रक्रिया मार्फत संविधान निर्माण में लागल उल्लेख करैत नेता लोहनी बाँकी रहल एक धार जेम्हरे मजबूत भेल ओम्हरे लगला सँ देश संकट में पड़ल दावा कयलनि अछि। राष्ट्रिय जनशक्ति पार्टी रूपन्देही आयोजना कयने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में ओ आगामी जेठ 14 भीतर सेहो संविधान निर्माण होब नहि सकत त देश पैघ संकट में फंसत बतौलनि अछि। नेता लोहिनी एकटा दोसर प्रसंग में माधव कुमार नेपाल नेतृत्व के मंत्री सब नया जमींदार रहल बैंक करैत नेपाल में भ्रष्टाचार बढ़ल आ ओहि से सरकारी कर्मचारी सँ मंत्री धरि केओ नहि सावध नहि रहल दावा सेहो कयलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी उपाध्यक्ष भट्टरायक फरक मत के पार्टीक निचला तह तक लाल जा लागल। कुसियारक मूल्य निर्धारण भेला के बाद कुसियार किसान सभक आंदोलन फिरता आ राष्ट्रपति के गतिरोध अंतक जिम्मेवारी लेबक लेल तैयार रह पड़त उपराष्ट्रपति झा के कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।